आब देखू जे केलिए केलिए नहि कोनो बात छै लेकिन आब एहन काम सब नहि करू बुझलियै लोक ओहनेमे सब लागल यऽ अहाँके जे कुछो भऽ जायत तब हमरा कथी हेतै ये हम ओहने आदमी छियै कोनो भी काम करै छियै ने तऽ सबूत मेटा के करै छियै कि ए। पुलिस के पुलिस के बाओ ने पता लगा सकी है ए, कैला पुलिस के नाम लै छियै नाम सुनते तऽ हमरा बुखार लागि जाइए पुलिस तुलिस वाला झंझट बनी पड़ू ये अहाँ तऽ एहन डरपोक मरद छी से अहाँ बुते तऽ कहियो जिंदगी में एगो मुँह से मरबे न करत आ हम अपन आस आ विश्वास अहाँ पर छोड़ब अहाँ तऽ भेल नहीं आ डुबा देबै ताहि लागी कहै छी डराइब न गई मौसी गई कथी भेल? बड़ा खुशी छु आइ हम गई आ तू कैला एते खुश छै गई मौसी उ पोठिया हम नहीं गए हाँ। से हमरा अपना लेलको उ हमरा से बहुते प्यार करे आ ओकरा से शादियो हम करबो हाँ गे बौआ हे आइए कलिया चलि जो कम से कम हमरा माथा के बोझ तऽ हल्का हैत ने हे हे दिमाग नहीं है बुढ़वा कहाँ के हमर बहिन के बारे में एहन बोलबी तऽ एना कोई घर बना के मारल कौआ जब माँ के मार मारी के बाद हमरा तऽ लातो चलै छै बेसी हमरा लग बजी त अरे दादा हमरा घरे पुलिस फेर कथी करेले ई मौकी हमरा जिया नहीं देते ए चंदा के है की बात सर हम छी चंदा कोनो काम है हाँ काम है जते तो एले खेल खेले छी ने तोर सबटा पोल खुजि गेलो चल थाना एना थोड़ी होइ छै से सबूत देखाउ तऽ कोन कारनामा हम कैले छी से ए तोरा सबूत चाहे ने ए पटिया अरे आदा हाँ सर कथी है सबूत से तो दे गुड़िया हो हाँ आप तो अपना दुनू कोई के तो कोई नहीं अलग कर सकी है एगो बात अहाँ से पूछू हाँ पूछ ना अहाँ नहीं हमरा से कते प्यार करै छी यौ पोठिया अहाँ के लागे तऽ हम अपन जान दे सकै छी अहाँ एक बार कहू तऽ सही एगो बात कहू तऽ हमरा आ ई काजल भाभी के के रहे फसैने एमे केकर हाथ है यौ पोठिया आब अहाँ से हम कथी छुपाउ अहाँ के जे केरा रहे खेने ओहिमे दवाई रहे मिला देने आ काजल के पानी में ओहो में दवाई रहे घोर के पिया देने ए से बात है हाँ इतने नहीं यौ अहाँ के आ काजल के हम आ मौसी मिल के सुतेने छलियै एकेटा बेड पर ए एहिमे अहाँ के मौसी के हाथ है हाँ आइए गुड़िया एगो बात कहू अहाँ से अहाँ हमरा से प्यार करै छी तऽ ई बात केला छुपैली अहाँके कहऽ के चाही ने अहाँ कहियो हमरा प्यार के अपनेबे नहि केलियै तऽ केना के कहू अहाँके यौ हमरा हाँ। 2 दिन से पानी पूरी खाय के मन करे चलो ना पानी पूरी खाए ए पानी पूरी खायब हाँ। होते चलो हम खिया देब अहाँके चलू आब तऽ बुझलियै ने आब ले चल गई कोढ़िनिया के मां के मां तोरा कोन जरूरी रहलू ई बात सब कह के गई प्यार के झांसा में उ फंसा के सब बात कहवा लेलक ओकरा राख के हम बेकार कली कपार फोड़ लेली अपन अपने से आय पटिया हमरा साथ अत्ते बड़का धोखा गे तोरा से प्यार नहीं कहियो कैलियो आ नहीं कहियो करबो तोरा से सच्चाई निकाले के लागी ने नाटक कैने छलियो देखली से कमी नहीं जब देखली एकरा तो हम चार सात ना पुजो हम की जान गेली ई सब भऽ जेतै तऽ अहाँके कहै छलहुँ ने रे ई एक दिन फंसेतै तऽ फंसेतै फंसि गेलियै ने साहब आ एतबी नहि तू जे ओकरा मौसीके मारऽके कोशिश केने छलही ओहो गुंडा हो थानामे बैठल चल तोरा पर दुनू केस लगा के भीतरी करबो आँय, कहीं ना लो जते ना हम कहू जाओ ना जाओ नहीं है सर हे ईमानदार आदमी छै हमर कनिया कैला एना करै छी छोड़ि ने। चुप तोरा भीतरी जाके हो अरे चल ना डंडा खेबे चल ये चल ना फेर चलि गेल पोल खोलल भेल अब बच्चे दोगे तोहर बाप जो ना बचबिए चल ना कथी सब जनेम गेल है खेत में हाँ तेरी पानी बगैर खेत परता भऽ गेलै छी एकरा सबके कोनो चिंता फिक्र है एक लोटा पानिओ लऽ कऽ अलैया जलखैके तऽ बाते छोड़ि दा की करैत रहै छै घरमे नहि करैत रहै छै भूखे हालत खराब भऽ गेल भूखलमे ई काम सब होतै आँय तेरी बाप रे बाप। उफ। कते तमी केना भूखले होतै। अच्छा ये लू खा लो। ए बेर भऽ गेलै। आँय की कहने छलियै जे सवेरे खाना लऽ कऽ आयब? कथी लए एलियै, कैला एलियै? नहि अयती भूखले अपन करैत रहि जा, मरि जैती हैया। अहाँ ना कैले झरे कऽ बजै छियै? लऽ के एली नहि खाना लू। हमहूँ तऽ घरमे काम करै छलियै, हमहूँ तऽ बैसल तऽ नहि रहियै। लू ने खाना लू। कथी करब? लाउ पानि लाउ। भूखे हालत खराब भऽ गेल। खोलू के? खोलू अपनेसँ। हम खोलू? ई खाना है हैं? कोदारि चलबै छलै तऽ आब हम ई फाकू कथी करै छलै घरमे तऽ खाना बना के नहि लेलियै? ये कैले ओते नाटक केना छियै? जे छै से खा न लू। खाना नहि बनेने छलियै, छुट्टिए नहि भेलै। ई भरि भरि दिन जे कोदारि चलबै छी तऽ ओहिके लेल अहाँ नून चूड़ा लेलियै अथी करऽ ला खाय लागी? ई नून चूड़ा फाकू हम मरब की जियब? हे ये देखो तो देखो तो देखो हट। हे ओते जे शान टीवी देखबै छै ने, नहि देखो। एकटा अहीं जे काम धंधा नहि करै छियै, हमहूँ काम धंधा करै छियै। सुति कऽ उठै छियै तऽ गोबर करची करै छियै, भनसा भात करऽ पड़ै छै, कुट्टी काटऽ पड़ै छै, सब चीज देखऽ पड़ै छै। हे के होते जे अखनी खाना नहीं होते बनाने अपना घर में? ककर जनानी खाना नहीं बनाने है? 12 बजे छै, कोन काम छलै? कोन काम? खाली एहि अङ्गना से ओहि अङ्गना, ओहि अङ्गना से ओहि अङ्गना, ओहि पिंगला बहु जरे गुरमिनती करैत रहै आ खाना बनबऽमे मारते मारते हम सोझ निम कऽ देली तऽ फेर की हम। हे हम अहाँके समझा दै छी, अहाँ हमरा किछो कहबै ने तऽ हम सही लेबै, लेकिन ओकरा बारे में बजबै ने, भाभी के बारे में, तऽ हमरा से बुरा कोई नहीं भेटत। तऽ ओकरा बारे में, ओकरा बारे में हम किछु बजबे नहि करबै। आब तोरे ठठाबो सोझे तत मार मारबो एक दिना कि ना जे ओकरा से संग हाथे छूटि जेतौ। हम बुझै छी ने अहाँके कथी के गर्मी चढ़ल यऽ से हम कथी नहि बुझै बुझै? छियै। कथी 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 हम बुझै छी? बच्चा छियै जे जे लोक के सिखबै बच्चा ने से छै। से पढ़ै छियै। तोरा दिमाग ना हौ। नहि खेबै तऽ ककर की लेबै? नहि खाउ जाउ। जा, हमहूँ नहि करबौ, केकरो बाप के नौकर छियौ। भाग। पोठिया तऽ काम हेतै कि नहि हेतै? धिया पुता आदमी। पोठिया चलि एली। पोठिया ओकरा पुलिस पकड़ि कऽ लऽ गेलै कि नहि? हो भैया तू टेंशन नहीं ला, ओकरा और के पकड़ के लऽ गेलै। जेना जेना सबूत कहने छलो ने ओनाहिते ओनाहिते पुलिस के देलियै ने तऽ ओकरा पकड़ के लऽ गेलै। शाबाश पोठिया, आइ जे कामके लेल हम रुकल रहियै ने ओ काम पूरा भऽ गेलै। काजल पर जे बुरा नजर डालतै ने ओकर आँखि निकालि लेबै हम। अपराधी के अहाँ पकड़बा के बहुते निमन काम कर लिएगा। हो भैया उ गुड़िया के की मालूम थी हम ओकरा से प्यार करै छियै? नहीं, ओकरा से तो हम खेलवाड़ कैलियै सबूत लाबऽ के लागी। सुनू बादल, ई बात कतौ ने आउट करब से अहाँ पोठिया मिल के पकड़बेलिए कहि के। नहीं नहीं ओकर टेंशन नहीं लेना, हम छियै ना। ले राधिका तू घरे जो, हम दुनू चौक में से अबै छी घूम के। होते होते जा बादल, अहाँ सब एहिजे कथी करै छियै? नहीं किछु, ओहिने हम सब गप करै छी। हे भगवान, अहाँके हम भरि टोला खोजि लेली, कतुक नहि मिललियै, ताहि दुआरे चौरी में एली खोजेला। चलू तऽ घरे। अहाँ 20 बेर कहै छी साँझ पर नहि निकलू कतौ। ये भाभी रह दियौ ने बादल के, हम बादल घूम के अबै छियै। हे बुआ, अहाँके घूमऽ जाइके है तऽ अहाँ जाउ, बादल नहि जेतै। चलू अहाँ रुकू बिना भौजी, पुछले रुकू, चलू। हमहूँ सब जेबै। होते चलू ने तऽ। चलू। बिना पुछले कैले चलि अबै छी अहाँ? चलू, टेंशन दिअ चलू, लगै चलू। छी। आइरो पोठिया, एगो बात कहतौ हमरा तू? कह न, कथी होलो? बाप रे, तू तऽ बहुत चालू निकलली ही ग। देखऽ में लगै छै एक रत्ती के छोटा पैकेट, बड़ा धमाका तू कर देलही। गे ई लोग सब कथी समझी ती पोतिया बच्चा है, लेकिन हम आब बच्चा नहीं ले गेलिए, हमारा ने बहुते दिमाग है। आइ रे पोठिया, एगो बात कहतऽ? हमरा तऽ साचो में डर होइ छल तू ई नटिनिया जरे प्यार मोहब्बत में तू फंसि जेबही कहि कऽ। आइ गे राधिका, तोरा बुझाइ होती उ नागिन जोरे हम प्यार करबे? ओकरा तो सच्चाई निकाले के लागी ओते नाटक के लिए। लेकिन तू ओहि नागिन के चक्कर में धोखो से जे तू पड़ते तऽ पिंगला बुढ़वा जी का तोहर लाइफ बर्बाद कऽ देतियौ। चल ना राधिका, घर नहीं जेबी तू? कनी देर रुक ना, बात कर ना। ए अब कभी रुक। तू दोनों के ई सुनसान चोरी में कथी करै छी? आइ गे हम दुनू कथू करबे, वैसे तोरा कोन मतलब? जतऽ जाइ छै ओतऽ जो ना। आइ रे, जब तोरा हमरा से प्यार करे के नहीं छलो त का हमरा से धोखेबाज केलही? हम तोरा कथी छलियो बिगाड़ देने? आइ गे एगो बात कह, तो तू आ तोहर मौसी हमर जिंदगी बर्बाद करऽ पर लागल रही त हम तोरा ओने छोड़ देबौ? जब तोरा हमरा से सच्चाई निकलाबऽ के छलो, तू हमरा दिल से केना खेलवाड़ केले? हाँ जो जो तोरा सन एहन आदमी के ना एने होय के चाही। जेहने तू हमरा बर्बाद केली तेहने हम तोरा बर्बाद क करहु। ए बर्बाद क दे हवा। रे पोठिया उ झूठो के धमकी दै हो ओकरा बुते कुछो नहीं है तो ओकरा बात में तू नहीं डरो आगे ओकरा से हम डेरेबे ओकरा तो दुइये जूता मारबे नहीं तो अपने मन ठिकाना पर चलि एतै चल तू अभी हेतै काकी आइ जाइ छी हम हमरासँ किछो गलती भऽ गेल तऽ अपन बेटा समझि कऽ माफ करि देब केहन बात बजै छै बेटा तोरासँ गलती भइए नहि सकैए अच्छा बढ़िआँसँ जइहे काकी हमरा ई घरमे एतेक ने मन लागि गेलै ने कि हमरा ई घर छोड़ि कऽ जाइएके नहि मन छै लेकिन आब मजबूरी की करबै जाय तऽ पड़तै देख बेटा तोरा नहि जायके मन हो तऽ अखन तो तू नहि जो बुझलिही ने आ रहि गेलै आबऽ जायके बात तऽ तोरा जखनी मन हो तखनी ई घरमे आबि सकै छै कैला तऽ ई घरके तू अपन घर बुझि ले गे बेटी काजल गे बैग दही ने समीर के गाड़ियो छूट जेतै हाँ जल्दी से आ गाड़ियो ना छूट जेतै दही ये बेटी के बढ़िया से दही ना बैग देखी जा केना खसा देलकै गंदो लागि गेलै झाड़े नहि कोनो बात काकी खसि पड़लै तऽ की भेलै हम झाड़ि लै छी तोर तऽ जाइ छै बेटा लेकिन हमरा इलाजमे तोर ओते पैसा खर्च भेलो तोहर ढौओ नहि हम दिअ सकलियो बेटा काकी ढौआके चिन्ता किया करै छी अहाँ कहू तऽ जहिया हैत दऽ देब ले काकी जाइ छी हम हेतै बेटा खुश रहू आ हे काकीके याद करैत रहिहा के हेतै काकी तोहर हाथके खाना हम कहियो नहि बिसरबो होते होते बेटा गे काजल बेटी जो टेम्पू पर बादल के चढ़ा दी है आ तब चलि है के होते मौसी। जाओ कनिका दूर दब होती बेटा अबैत रही है हेतै काकी हेतै कते नीक लड़का छलै ई लड़का छलै घरमे तऽ हमरा बजै छल भरि घर आदमी सब हवे अपनो बेटा सब बढ़ि कऽ माया करै छल हमरा सबके ये ये बैगन में तऽ कीड़ा लागि गेल है बैगन में तऽ कीड़ा लागि गेल है कीड़ा लागलै तऽ कथी भेलै दवाइ दिअ पड़तै ने तऽ पहिले ई कमा देबै तब ने ये दवाइ तऽ छिटही पड़त लेकिन एहिमे पानिओ पटाबऽ पड़त रे नहि देखै छी बैगन सब सुखल जाइ है ये पहिने माटि चढ़ाबै तब ने पटाबै देखने छी खर सब भऽ गेल है इहो सब उखाड़ऽ पड़तै हे अहाँ तऽ अपने बड़ बुधियार छी अहाँके तऽ पानी पटाबैत भीड़ पड़ैया तऽ अहाँ बहानाबाजी नहि मारबै कहियो ने सीधा सीधी हमरा नहि हेतै पटायल अहाँ अपने पटा लिअ तऽ हम पटा लेबै ने अहाँ भरोसे नहि ने रहबै कते बजने छी अहाँ काम काज करबे नहि किछु चर चर बजैत रहै छी दमकल वाला के फुर्सत होतै तब ने पटा देत ओहिना होइ छै अपना हाथ के दमकल है हम तऽ बड़ चर चर भर भर बजैत रहै छी एगो बात हम अहाँके कहि दै छी आब हम काम काज करै लए नहि सकब अहाँ बुझिते छी हम ब्लड प्रेशर वाला आदमी छियै अहाँ नहि करबै तऽ दोसर केओ है घरमे करऽ वाला जे करतै जब अहाँ बुझै छियै जे कोई नहि है काम काज करे वाला तऽ पोठिया के बियाह शादी कऽ ने दू कैला हाथ पर हाथ धऽ कऽ बैसल छी से कहू तऽ पोठिया के बियाह ओहिना भऽ जेतै आँय कि लड़की देखऽ पड़तै ओहिके लेल हे एगो बात कहू हम एगो लड़की देखने छी हमरा बड़ पसीन छै कतऽ देखने छी लड़की के है उ के है ये चंदा भाभी के बहिन बेटी बड़ सुंदर देखे में अरे छै बाप रे आ व्यवहार बड़ बढ़िया छै ये व्यवहार बड़ बढ़िया छै लड़की जे खोजने है सुनना ए एगो बात अहाँ सुन लिअ हमरा ओ बड़ पसंद छै अपन बेटा के बियाह हम ओकरे साथ करबै बुझलियै ए तू सब ने उ सपना देखनाइ छोड़ दही तू कतऽ से टपक गेली कोई फुटा रहा अरे तू कैला कहै छी जे हम बियाह नहीं करबै ओकरा से हम शादी बियाह नहीं करबो ओकर मौसी तो जेल गेबे केले आ किस दिन में तो वो जाए वाला है हम अपन जिंदगी कथी बर्बाद करू चंदा भाभी जेल में चलि गेलै आइरो तोरा के कहलकौ अहाँके कैला आश्चर्य लगैया ओकर कामे ओतबे है ओ कते बेर जेल जेतै आ कते बेर रहतै ठेकान नहि बस आब दिमाग खुजल हमर बेटो चिन्ह लेलकै जे ओ कते बढ़िया आदमी आ भेलै अहाँ दुनू बाप बेटा से हम नहि सकै वाला चलि जाउ नहि जीते वाला छै रे काम करू चल ओ तऽ डोल राखल छौ जग राखल छौ जो कल में से पानि चला के गाछी सब में धैता ओते जाइ बैगन के छी। गाछी सब में जड़ि सब में काजल सुनू कहू ने की कहै छी काजल अहाँ कतेक नीक छियै अहाँके घरवाला कतेक भाग्यशाली हेतै जे अहाँ सनक कनिया भेटलै ओकरा एहिमे खुशनसीबके कोन बात है एकटा बात कहू बादल अहूँ कते नीक इंसान छियै जाहि लड़कीके जिन्दगीमे जेबै अहाँ ओ लड़की कते खुशनसीब होतै से अहाँ सनके घरवाला ओकरा जिन्दगीमे जेतै बहुत भाग्यशाली हेतै भगवान करे कि यहीं सनक कनिया भेट जाए हमरा तब तऽ हमर भाग्य चमकि जेतै। भगवान करे से हमरो से नीक अहाँके मिल जाय कनिया। आ हमहूँ भगवान से एतने दुआ करै छी कि अहाँके खूब सुंदर लड़की मिल जाय। ई दुनू के है? अते सुनसान गाछी में सब क कथी रहल है? सही बात कहली बादल, अहूँ ने बड़े नीक इंसान छी सच में। ई तो अर्जुनमा के कनिया है। ई तो अपना आप के कह दे हम बड़ सती सावित्री छियै। अते सुनसान में कौन छौड़ा मर्दाबा से अते हंसी मजाक करे? देखिए कोर दिन निर्लज्जिया के लाज शरम है। कथी कहली बादल, लेट होइत होत चलू आब। हाँ हाँ चलू। गाड़ी छूट जाय गेल। कते बेशर्मी है ई मौगी, केना ओ छौड़ा के हाथ पकड़ लेलके? जब ओते बियाहे करे के तोरा शौक चढ़ल तो कोन ले ओए छौड़ा से नाक कान कैले कटबै छी समाजो के लोक सबके छी। लू बादल तो होते, आब जाओ, बहुते लेट भ गेलै। अच्छा हेतै काजल, ठीक छै, लिअ जाइ छी तऽ। होते, नीक से जाब। आ काकी के ख्याल राखब। हाँ हाँ, ओहि चौके पर हेतै। बस भेट जायत। Bye bye. बाय। ई तऽ बादल के काजल, कथी भेलै? जाइ छी देखो। काजल, बादल, कथी भेलै बादल अहाँके? जाइ छलियै, साँप काटि लेलकै हे काजल। भगवान, साँप काटि लेलकै एकरा। हे खून बह रुमाल उमाल लेब अहाँ लग? नहि छै, किछो नहि छै। कहाँ कुछो बेटी, कथी लऽ कऽ बान्हि चलू ने हॉस्पिटल, चलू ने। हॉस्पिटल तऽ दूर पड़ी, लेकिन चलू तैयो। भगवान, कथी भऽ गेलै एकरा रस्ते में? पुलिसबो सबके की भेल छै, खाली हमरे घरवाली के पछाड़ी हाथ धोबि के पड़ल छै। अरे एकरा सबके दोसर काम छै कि नहि छै? खाली हमरे मौगी के कोनो न कोनो गलती देखा के चटला के भीतर चलि गेल। की करू, कोई बात नहीं बुझि रहल छै हमर। अब केकरा कहबै जे हमर कनिया के छोड़ा दी? बुझाइए फेर एकरा निकालऽ खातिर हमरा खेत बेचऽ पड़तै। से कांड में पकड़ायल है, पुलिस सब मानबो न करते आ नहि छोड़ते। आ के जेते ओकरा सबसे मुंह लगाबै ले? ओकरा सबके देख के तऽ हमरा अपने पिसाब भय करैया। पीला मन हुआ आके बैसल छा, कथी भेलो? तऽ डांस करियै, नच दिया। तोरा सबके सबटा बात बुझल जा, उल्टे उठै छै कथी भेलै कथी। कथी बुझल? हम कहाँ कथू बुझने छियो? भेलो हँ की? कनिया के हमर पकड़ के लगल छै से तोरा नहीं बुझल छ? वही टेंशन में तऽ बौआ रहल छी। हौ, तोहर तऽ नसीबे खराब रहो जे ओकरा से बियाह कैला। तो ओकरे टेंशन में ने तो 5 बरिस के बाद मरता से एके बरिस में मर जावा। हम की करिए, मौगी छियै ने, माया लागि जाइ छै। माया लागि जाइ छै तऽ जा अहिना पकड़ के लऽ जेतो आ तो जाके छोड़ा के लाबा, फेर आतो फेर पकड़ के लऽ जेतो, फेर जाके छोड़ा के लाबा। तोहरा कामे इहे रहि गेलो। कैला नहीं कहै छौ चुगली अपन धंधा छोड़ि दिया के? देखो, खाली हमरे मौगी गलत छै से बात नहीं छै, बुझला कि नहीं? ई गामो के लोग सब तेहने छै, झूठे फूसे के हमर मौगी के सब कोई मिल के फसेले छै। हाँ हाँ, तोहर घरवाली तऽ दूध के धोइल छौ, कहाँ दोसर घर दोसर के घरवाली के फंसबै छै? हैं, बात कर हम, बड़ सुंदर है एकर घरवाली, बड़ भला आदमी है। हे, तू सब एहने झूठे फूसे के हमर मौगी का आग उठाए मने रह, बुझला कि नहीं? हाँ। हमर मौगी के बारे में एहन सब सब नहीं बजिया। हाँ। तो छो वहाँ तक कहतो नहीं। ए हमर ओहन छिया, तोरा सबके बड़ी भला आदमी छ। अकेला पकड़ के लगल हैं? सबटा तोरा मौगी और के चाल छिया। हाँ, हमरा सब गाम के मौगी एक भऽ गेल छ। अरे हमरा घरवाली के तोहर घरवाली बिगाड़ने है। ये जान बुझे छौ तो पहले से तोहर बिगड़ल छ, बुझला कि? बिगड़ल छौ तू, अपने बिगड़ल था, तोहर घरवाली बिगड़ल छौ, तै पर से हमरा घरवाली के बिगाड़ने छौ। ए तू सब ने घाव में जे नून छिटै छ ई बंद कर। तोरा सब सनक आदमी से तऽ कोनो मतलबे नहि रखबाक चाही, बुझला कि नहीं? हमरा से मतलब नहीं रखबा तऽ नहीं राखा, पहिने घरवाली के जाके बचावा, जा छोड़ावा का। जेहन करनी करे छो तेहन तऽ जाबे करतो ना। जा हो जा, तोरा सब सन आदमी से बेकार तऽ जा तऽ जा। नहियो बेकार है। अपने भला आदमी हेबे नहीं करे। कते बेर भऽ गेलै, एहि छुटके कहलियै कमे दूरसँ छोड़ि कऽ आबै, कते दूर चलि गेलै कि कतहु भऽ नहि गेलै के? हमरा तऽ मने केना ना होबऽ लगी हन। ई झाड़ झाड़ दुश्मन लागल है, ई बाते नहि बुझी कतऽ चलि जाइ से नहि जाय। कनिका देखै छी टोला मे के ककरो घरे जाके कहूँ बैठ रहल। बुढ़वा खाली हमरे और आबित रहे, कहलिए बाबू तू चल जा, अपने तो नहीं गेले हमरा। पठिया बुआ, ए पठिया बुआ, ओनी में हमरा काजल के देखल होगा? मौसी हम तो काम में गेल छलिए, हम का कतू देखलिए काजल भौजी के। हमरा तो कते टेंशन होइया बुआ से नहीं कहू, कहलिए बादल के छोड़ के आबा, आसी छुरी अखनी तुरी नहीं एले या, आ हमरा तो मोने केना ने केना होई हवे। आइए मौसी अहाँ तो बुझबे करी छी ती हमरा घर पर दुश्मन लागल है, त अहाँ भौजी के अकेले केना जाय देलिए? ये बौआ ये छोटो मोटो काम लागी जे नहीं जेते बाहर त केना होती कोनो काम से कहू ना, हम त कहलिए लगे में जेते तुरंते चल एती। मौसी अहाँ गांव में नहीं बुआओ, बाहर में जाके देखियो ना, अभी दिन समय नहीं ठीक हेते बुआ, हम देखै छी बाहर होते मौसी देखबे। ई तऽ बहुते टाइम लगतै अभी, चलू न रोडो पर निकलू। भौजी भौजी ओनी कतऽ जाइ छियै, कथी भेल ग? ई कथी कहू बौआ, देखियौ ने बादल घर जाइ छलै आ रस्ते में एकरा सांप काटि लेलकै, ओहि से हॉस्पिटल लऽ कऽ जाइ छियै। काजल चलू ने, हमरा बड चक्कर आबि रहल छै। लऽ कऽ जाइ छी। आये भौजी कोन सांप काटि लेलकै? अहाँ सांप के चिन्ह सकलियै कि नहि चिन्ह सकलियै? पता नहीं हमरा कोन सांप काटलकै, नहि चिन्हलियै। आये भौजी केकरो कुछो के जानकारी नहीं देलियै ग घरे? ये बौआ कहाँ कोई चोरी नहीं भेटले से केकरो जानकारी दिए हे। एकटा काम करू ना, अहाँ घरे जाइ छी नहीं तऽ हमरा मौसी के कहि देबियै एना एना बात, ताले हम ओकरा हॉस्पिटल लऽ कऽ जाइ छी। देखै छियै हे भौजी हम घरे जाके कहि देबै, देखै छियै बादल केना ने केना करे, जल्दी ओकरा हॉस्पिटल लऽ कऽ जाउ। होते बौआ लग जाउ, अहाँ घरे जल्दी कहि देबै, अहाँ टेंशन नहीं लू बादल, हम अहाँके लऽ कऽ जाइ चलू छी। जल्दी चलू काजल। बकरी पटु सब खाइ बिनु सधा गेलै, एक तऽ चौरी में घास नहि कतौ मिलै छै, नहि हेतै तऽ हम बकरी पटु के बेचिए लेबै, आ डिरियाइत रहै छै भूखे प्यासे से देखल नहि पार लगैया। कनिया निकलो तऽ। हाँ कहलियो ग ओनी में हमरा बहिन दी काजल के देखलो ग? कैला की बात है से? घर से बहरा बड़ी खाम गेले बादल के छोड़ा लागी, आ से अखनी तोरी घुर के नहीं एले घरे, से बहुते टेंशन होइया तही ला पुछलियो। घुर के केना आयत? लैला मजनू मिल के गेल त हॉल में फिल्म देख, बुझलियै? हे एहन बात तू केला बजै छा? हमर बहिन दी वहाँ न है, आ खाली तू ओकरा बारे में खाली गलत गलत बात सब केला बजैत रहै छा एना? आँय कनिका नीक से बजबह त नहीं हेतै? ये कथी नीक से बजतै? जे गाछी में देखली रसलीला करैत वएह न बजै छी। हे हमरा बहिन के बारे में जे है से नहीं बाजू, नहीं तऽ ठीक नहीं है से कहि दै छी। ये घर में तो बड़ सुधुआ गाय बन के बैसल रहैया, आ बाहर में छौड़ा के हाथ में हाथ धऽ के हाँ हाँ ठी ठी करैत रहैया तऽ बड़ नीक। हे चुप, एहन बात नहीं बाजू, अगर ई सच्चाई नहीं जे ठहरल ने तो मुंह पकड़ के चीर देब से कहि दै छी। हमरा बहिन के बारे में ओना बजली तऽ हमर बहिन जी वहाँ न है। हाँ हाँ बड़ दूध के धुला लिया, यह तो एक नंबर का बिगड़ल, अपना दही के कोई थोड़ी ना कहे खट्टा है। है दही खट्टा रहती तब ना खट्टा कहते, आ बिन खट्टो दही के खट्टा कह देते। आ तोरा हम पिंगले बौजी का जे पकड़ा दीती ने तो मन ठीक रहितू, जे सड़ैत रहते थुनुआ में मुंह जे बस पटर पटर करबी ने से सुइया डोरा लगा चीर देबो मुंह के, से बात बुझ ले। हमरा चिन्ह लेगा ने से हम कोन मौगी छी से? कोन मौगी छी ये? आ कथी कहलबै, कथी गलती केने छी अहाँ एना शान से बजै छियै? करैया अहाँ के बहिन बेटी गलती पर गलती करना जे देखलो पार नहीं लगैया। गे तोरा सबके आँखि नजरिया हो खराब, जे देखै छी तऽ हमर बेटी कथी करी गे? अहाँ से बड़ नीक छी, रहो अहाँ अपना घर में नीक, हमहूँ अपना घर में नीक छी। हम नीके छी। हमरा बहिनी के बारे में गलत गलत बजै छै आ नहीं जे सच्चाई ठहरलौ ने तब तोरा हम की करै छियौ? नहीं मुंह पकड़ के ओ दारि देलियौ तऽ फेर कथी, हमहूँ एक बाप के बेटी नहीं। हेलो सर, सर नमस्कार। ओ नमस्कार नमस्कार। हाँ की बात? सर कहलियै ओ चंदा जे नहीं पकड़ा लियै तकरे घर वाला बजै छियै हम। तऽ कहलियै सर हे कथी लए अहाँ ओना करै छियै, मिला जुला के ओकरा छोड़ि दियौ ने कनिका। कथी कहली के मिला जुला के? तोहर घरवाली मिला जुला वाला काम कइने हो से मिला जुला के छोड़ दियो। सर बुझलियै ओकरा बुद्धि गलती भेलै, अरे मर महिला आदमी छी बुझलियै ने, दिमाग नहि होइ छै एकरा सबके, और कनि मनि दऽ लऽ कऽ हे सर 50,000 दै छियै, कहुना कऽ छोड़ि दियौ। 50,000 कथी? तोहर घरवाली मुर्गा बकरी के मारने हो से 50,000 में छोड़ देबो? तोहर घरवाली हाफ मर्डर केनो, हाफ मर्डर। हे सर हे तेना बात नहीं कहियो, हे बरु 50,000 छोड़ू, 1 लाख तक हम दऽ देबै व्यवस्था कऽ के सर। लेकिन हमर घरवालीके छोड़ि दियौ सर, हम बड़ परेशान छी। कथी तू हमरा समझै छी बिकाउ पुलिस? 50,000 1 लाख रुपया दऽ देबै, हमरा घरवालीके छोड़ि दू, से सब कुछो नहि होतौ। जे कोर्ट फैसला करतौ से होतौ। ये ई नहि मानैवला मैसेज छै आ घरवाली बिना हमरा बनतै नहि, निकालऽ तऽ पड़बे करतै। सर सुनू ने, हे गोर लागै छी अपनेके। हे बरू 2 लाख रुपया हम दै छी आ कोनो धरानी एते बात सलटा दियौ। कोर्टमे गेलाके बाद ने बड़ दिक्कत होइ छै सर। ले ले, 2 लाख वाला बात कहै छी ने तऽ हम तोरा सोचि विचारि के फोन करबो, अभी ले राख। हमर मौगी जे ने कराय, कोन कोन हालत में हमरा ई पुगात। या मुगिया, तू पहले या छूट के दे पहले या, तब तोरा हम देखै छियो। बड़ तोरा हम प्यार दुलार से रखलियो तोरा तऽ हम। अहाँ किया टेंशन लै छी? अहाँके केस आइ सलटिया जेतै, होतै। लिअ, रखै छी। यौ। हँ। कहलियै जे अपना थाना में जे ओ चंदा नाम के जे महिला एकटा पकड़ायल है ने, ओकरा घर से ओकर घरवाला छलै फोन केने। कथी कहलक? कहलकै जे 2 लाख रुपया दिए वाला है। तऽ मिले वाला है तऽ कऽ दियौ ने, लियौ ने। ओहिमे सब भऽ जेतै ने तऽ अपनो सबके भऽ जेतै आ कनि मनि ओकरो दऽ देबै। काम करे ला तऽ करै छी, मगर पकड़ायब तऽ नहि ने? कैला तऽ वर्दी के अथी है ऊपर वाला। कुछो ओहि सबके अहाँ टेंशन नहि करू ने, ओ हमरा पर छोड़ि दियौ ने। केना के ओकरा हम मिलेबै नहि मिलेबै, ओहि सबके कोनो टेंशन नहि करू अहाँ। होतै। खाली हम ओ अगिलका बात अहाँ मिलाउ। होतै। बुझलियै? हम मिला रहल छी। चलू चलू तऽ। की करिए? पहिले झोरा धऽ आउ घरे कि पहिले समाद कऽ अबियै? नहि, एना करै छियै, पहिले समाद कऽ अबै छै, ओकरा कहनाइ जरूरी है, तब झोरा धऽ अयबै घरे। कथी करू हम? कतऽ आब हम तकू? सैकड़ ताकि लेली, कतहु नहि देखै छी। केओ पकड़ि लेलकै कि की केलकै से नहि जानि। आ ताहि पर से ई मौगी सब कथी कथी बजै ओकरा बारेमे, हम सुन नहि सकै छी। हे भगवान, हम की करू? केकरा कहियौ, नहि कहियौ, हमरा कुछ समझमे नहि आबैए। मौसी, थाकि गेली, जुलूम भऽ गेली। ये तू एते कैला धरफड़ायल छै? की भेलो? मौसी, बादल नहि, बादल। हाँ। ओकरा साँप काटि लेलकै यऽ। हे भगवान, केना ओकरा साँप काटि लेलकै? एकर दैया के दैया, कतऽ जाइ छलै? की भऽ गेलै गे बुआ गे? गे, कोन हॉस्पिटल में लऽ गेलै ओकरा, तोरा मालूम हौ? हमरा नहीं मालूम मौसी, हमरा नहीं था कोन में लऽ गेलै यऽ। गे, हम कतऽ जई, कतऽ देखी, केकरा कही? मौसी, साँप कटलावा सबके जे हॉस्पिटल में इलाज होय, वही हॉस्पिटल में लऽ कऽ गेल होते ने। गे बौआ गे, हमरा घर में तऽ एकटा कोई मरदो नहीं है। हम केकरा कही, नहीं कही? हे भगवान, बच्चा के रक्षा करियो। गे दैया गे दैया, हमर काजल अकेले की करैत होते, नहीं करैत होते? गे बाऊ गे, गे तू ही हमरा सहयोग कर गे। हम की करू? हमरा तऽ कुछ समझे में नहीं आबे हवे। हम कतऽ जाउ अहाँ जरे बौआइला? हमरा कतौ नहीं है देखल सुनल। हम जाइ छी मौसी। गे बौआ गे, गे हम केकरा कही गे दैया? दैया गे दैया, जाइ छी टोला पड़ोसा में, केकरो कह लागी। कुछो तऽ करऽ पड़तै। कते निमन छौड़ा छलै। तेल लागल है, कते बढ़िया है, तऽ फेर ई काम कैला नहि करै? ए, की करै छियै ये? बुझाइ छै बड़ा व्यस्त छियै अहाँ। की करै छियै देखै नहि छियै? गैस चूल्हा खराब भऽ गेलै तऽ कहलियै बैसारू छी तऽ ठीके कऽ लै छी एकरा। लागले बड्ड है तऽ। बैठल कैला रहबै ये? पिलास लऽ लिअ, पेचकस लऽ लिअ आ गामे गामे जायब आ कहब, ये गैस चूल्हा ठीक करालू ने ये काकी, गैस चूल्हा ठीक करालू। चुप रहू। मोर फुट्टा कोई का, बैठल रहे खाली एतबी करी मन रहे और काम धंधा तऽ अहाँके फुराइ नहि हवा। आ ई ठीक कऽ लेबै तऽ खराबी करतै आँय? हम जे कोनो बात कहैत रहै छी तऽ अहाँ विश्वास करै नहि छियै। आ अहाँ ओहि जा रहतियै, अपना आँखि से जे देखतियै ने, तब अहाँ विश्वास करतियै। कथी देखतियै आ कथी विश्वास करतियै? की कहऽ चाहै छी अहाँ? उ जे ये अर्जुनवा के कनिया से एक नंबर के बिगड़ल है, बुझलियै कि नहि? है, अहाँ खाली ओकरे पाछा पड़ल रहै छी। कथी बिगड़ल है? की देख लेली अहाँ जे बिगड़ि गेली उ? की देखलियै ये? ओकरा अंगना में जे एकटा लड़का आयल है बादल, तकरा जरे फुलवारी में देखलियै सुनसान में हाथ में हाथ हेना धऽ कऽ पकड़ि कऽ आ जाइ छलै, हाँ हाँ ठी ठी करै छलै। अहाँ बात पर हम विश्वास कैये नहि सकै छी। कैला तऽ कनिया ओहन हेबे नहि करे, ओना कैये नहि सकै। ए, हमरा तऽ एहि बात के आश्चर्य लगैया। हम अहाँके कोनो चीज सचो बात कहै छियै तऽ अहाँ विश्वास करै छियै कैला नहि, आ उ सब झूठो फूसो के अहाँके कहैया गमा देने बुझलियै ने अहाँ पर हम विश्वास कैये नहि सकै छी ठीक है हमरा बात पर अहाँके विश्वास नहीं है ना तो ई घर छोड़ के जाओ ओकरे इठा रहब ओकरे का भनसा क क के देत अहाँके खाइ ल बुझलियै अहाँके कोनो नीक बेजाय कहे नहीं है बेकार है बेकार में हम कहि देलियै हँ तऽ बेकारे कहबे करै छी कि अहाँ पर के विश्वास करत अहाँके हम चिन्है नहि छी से केहन आदमी छी से आराम से चलो आराम से काजल हाँ अब तऽ हमरा दोबारा हॉस्पिटल नहीं जाय पड़तै नहीं जाए पड़ती या डॉक्टर देलकी दवाई कहलकै ई सब खेतै नहीं तऽ ठीक होतै एही पर ठीक भए जेतै। चलू नीक से हाँ मौसी डॉक्टर लग गेलै तऽ चेक चाक केलकै आ ई दवाई सब देलकै कहलकै ई खैती तऽ आराम भऽ जेतै रे बेटा रे बेटा रे केना छै तू ठीक छै ने रे हमर तऽ जी चल के उड़ि गेल जे केना भेलै नहि भेलै हमरा बेटा के भगवान केना तू ठीक छै ने ठीक छै काकी हम इलाज कर देलकै डॉक्टर दवाई खाइल कहलकै टाइम टाइम आब कनि ठीक छै रे बेटा रे भगवान के लाख लाख शुक्रिया अदा है जे तू ठीक भऽ गेलै तू ओते सबके हेल्प करै छी सबके सहयोग करै छी ओते तू नीक छै तब तू केकरा कथी बिगाड़ देने छली जे भगवान तोरा दुख देलकौ से कहत गे काकी अहाँ एतेक चिंता किया करै छी कहू तऽ जकरा साथ काजल सन के नीक आदमी रहतै ओकर आदमी तऽ की भगवानो किछु नहि करै छै काजल बेटी डॉक्टर कथी कहलको बादल के फेर से लऽ के आबऽ पड़तै कि अही दवाई पर ठीक भऽ जेतै ए मौसी आब नहि जाय पड़तै डॉक्टर लग कनिका मनिका हल्का नीक छलै ने तऽ डॉक्टर दवाई देलकै तऽ कहलकै अही दवाई पर ठीक देख बेटा आब जा धरि तू नीक से नहि ठीक भऽ जेबे ता धरि तोरा हम अपना गाम नहि जाय देबो एते काकी अहाँके बात हम केना के काटि सकै छी चलू देख काजल ई धर्म के बेटा है आब एकर एक देख करनाइ तोहर जिम्मेवारी बने तू आब बादल के बढ़िया से केयर करी टाइम पर खाना दिही टाइम पर दवाई दिही जैसे बेटा हमर जल्दी से ठीक हो जाए होता है ये मौसी आब एकर बढ़िया जकाँ ख्याल रखबै आ पहिले घरे चल भूख प्यास होतै अच्छा चल चल बेटा अब सब गोरा बढ़िया से रह की हम देखै छियै हमरा मौसा कहलकै गै गुडिया खाना जल्दी पकै है हमरा भूख लागल है आ खाय के बेर आएले त आब चलि गेलै कतऽ ने कतऽ गुड़िया हाँ मौसा कथी भेल बात सुन हे अब तोहर मौसी आबै वाला छौ हम तऽ बड्ड खुश भऽ गेलियै बात मौसी आबै वाला छै ओ छुटऽ वाली छै बात भऽ गेलै सबटा मिल गेलै तू कहै छ बात मिल गेलै बात मिलौ ना केना क देखी दुनिया के सबसे बड़का पावर होइ छै पैसा पैसा देलियै कहलकै हेतै आबि रहल छौ आब जल्दी है आइ हो मौसा आँय। मौसी के छोड़ो में कते पैसा लेलक ए, कते पैसा हाँ एबे की कहियो एक कट्ठा बेचली बुझली हाँ तऽ 2 लाख मे ओतऽ बात भेल छै तऽ उएह पाइ लऽ कऽ आ दऽ देबै खेत बेच कऽ तऽ कथी ओहने छोड़ि दियौ हम कनिया के आइ हो मौसा मौसी के कनी दिन छोड़ि दैत अपन सजाय भोग लेते आ ओते पैसा खर्च करे के कथी छल तोरा केहन बात तू बोलै छी गे कह तऽ तोरा मौसी बगैर हम रहि सकै छियै अरे ओ घर के तऽ लक्ष्मीनिया छियौ नंगटेनी छै अपन जगह लेकिन हमरा लागी तऽ सब किछु उहे छियै देखी बौआ हाँ हमरा लग जाबे तक संपत्ति रहते ने हम अपन घर वाली के कहियो थूना में नहीं रह देबे अरे उ थूना जाइत रहते हम जगह बेचैत रहबे आ ओकरा छोड़ैत रहबे रे गाम के लोग के देखै छै कते पावर छै लड़ब पैसा रहते ने तऽ पुलिस अपन मुट्ठी में रहते तोरा पैसा हो तो तू पैसा के बल पर केकरो खून क देबही आ घरवाली के छोड़ा लेबे ई सपना तोहर हम कहियो नहीं पूरा होबऽ देबू करहीबा नहीं तहन घरवाली के छोड़बै छै थम देखी हो जाइए तुरंते तुरंते काजल हाँ बादल कपड़ा धोइ छियै हाँ कपड़ा धोइ छियै अहूँके कोनो कपड़ा है तऽ लाउ हम धो दै छी नहि काजल एखन तऽ कोनो खींचे वाला कपड़ा नहि छै दियौ ने हम हेल्प करि दै छी अहाँके ओहिके जरूरत नहीं बादल हम बैसल रहबै अहाँ कपड़ा खिचबै हमरा नीक लगतै हम अपने धो लेबै से तऽ कथी भेलै अहाँके मदद करैमे हमरा अच्छा लागै छै मदद करी मदद वाला काम में के अहाँ कपड़ा धोबै काजल कथी भेलै अहाँ हमर कपड़ा खींच देबै हम अहाँके कपड़ा खींच देबै तऽ ओहिमे समस्या कतऽ छै अहाँ जे कपड़ा धोबै कोई रास्ता पैरा में देखतै तऽ कथी कहतै तऽ हमरा लोक सबसँ की मतलब सॉरी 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 दिमाग हवा कि नहीं अहाँके सब चीज के अहाँ मजाके समझैत रहै छी कोई देखतै तऽ कथी समझतै जत्था भाभी जे मन में अबैत रहै से करऽ लगै छी जाउ एहिसँ काजल अहाँ संग हमरा जरूरी बात करै हमरा कोनो बात नहीं अहाँ से करके एहिसँ अहाँ चलि जाउ एखन काजलके अपन मनके बात कहबै तऽ ठीक नहि रहतै टाइम मिला कऽ कहऽ पड़तै जे बात हवा से जल्दी बोल नहीं तो नहीं सब उठ कर जाओ ठीक छै काजल एखन बादमे बात करबै ई बारेमे जहिया टाइम एतै हम अहाँके सब चीज बतेबै होते जाओ अहाँ ऐसे एकरा से हम नीक से बात करै छियै लेकिन ई तऽ हदे पार करने जाइ एकरा मन में तऽ एको रति कोनो चीज के डरे नहीं होई जे मन होई से जथाभावी करे लगली लेकिन हम एना होई नहीं देबै वो अभी हमरा चिन्हने नहीं बढ़िया जगह मजा एना बैठला से काम होतो की करी सर और से जे चेक के से तकर तोरो बात तोरो बात सर कनी रौदा है कनी रेस्ट कर दिए ना ठीक है कनी जब धूप कम होते ना ड्यूटी में भेज देगा आयो सर हम की सब कथी बाल ग अहाँ की सब सुनली ग पिंगला बुढ़वा बजै छलैया जे ओकर घरवाली काना छूटे वाला है देखियौ हमर काम छलै ओकरा पकड़ि के थाना में धरक आब ओ छूटतै कि नहि छूटतै से ऊपर का जानतै आयो सर एना जे पैसा के बल पर जे अपराधी सब छूटैत रहतै तऽ ओकर मनोबल तऽ आओर बढ़ि जेतै एहि देश में कोनो नियम कानून है कि नहि है अहाँ कहै छी कानून कथी करे है ओ अपराध केलकै तऽ ओकरा पकड़ि के लऽ गेलियै कि नहि लऽ गेलियै पकड़ि कऽ तऽ लऽ गेलियै लेकिन ओकरा कैलियै कथी से सब हमहूँ सब बुझबै ने देखियौ हमर बात मानब अहाँ कोर्ट कचहरीके चक्कर छोड़ि दियौ अपना समाजेमे बैठ के ओहि लए फैसला कऽ लिअ आयो सर एकटा बात कहू तऽ मतलब गरीब आदमी के लगी कोनो न्याय नहीं है आ ओकरा जे गलती केलकै तेकरा लगी कोनो सजाय नहीं है जे हमरा शरीर में 2-3 लाख रुपया खर्चा लागल ग कहू तऽ हमरा के देत ई तऽ हमरा बिना मतलब के लागल ग ने हम ओकरा की बिगाड़ केने रहियै यौ अहाँ एते टेंशन केला करै छी समाजमे फैसला करतै तऽ समाज तऽ ओकरा जे दोषी है ओकरा तऽ कार्रवाई करबे करतै हे बुझि गेली सर अहाँ ओते नहि हमरा कहू हमरा आब समाजेमे जाय पड़तै ने हम समाजेमे जाकऽ फैसला करब लेकिन एकटा बात कहि दै छी अहाँ सब गलत करऽ के सजाय दियौ तब अहाँके अपराधी कम होत आ एना जे अहाँ सब छोड़ि छोड़ि देबै ने तऽ अपराधी सबके आओर मनोबल बढ़ि जेतै अहाँ सब बात बुझिते छी देखे रहल छी कि अखनी पैसाके चाल खेल भऽ रहल छै बुझलियै अहाँके हम अपन आदमी समझिके मात्र ई बातके सलाह देली ग कि अहाँ एहि सबके फेलामे नहि पड़ू समाजेमे बैठके निर्णय करा लेब ओहीमे ठीक रहत नहि तऽ अहाँ अगाड़ीके दिनमे आओर फँसि जायब ठीक है सर हम सब तऽ आब अबला छी आब अहाँ सब जेहे कहबै सेहे हमरा सबके मानऽ पड़तै जाइ छी समाजेमे होतै लू ठीक है अहाँ जाउ अखनी हमहूँ सब ड्यूटीमे छियै आ जहिया फैसला होतै तहिया तऽ रहबे करब हेतै सर लेकिन एकटा बात हम बहुते आशा लऽ कऽ अहाँ सब आयल छलियै कनिका सही ढंग से फैसला लेबै बुझलियै ने सर एकदम होते अहूँ नमस्ते। समाजमे नमस्ते जाउ बुझलियै केना घुमा देली आ जब जब ओकरा हम एते बड़का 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 बात नहि कहितियै तऽ सीधे कोर्ट जैतियै तऽ जेहो साहब वाला रहै रहितौ तब चट दऽ ओकरा फोन पे कहै छी भऽ जेतै काम भऽ जेतै बा पहिले भरिया के राखऽ पड़े अरे के सब है? कनिया कनिया के छियै भाईजी बैठथुन न आबै बैसैत न सुनो ने एगो काम से आयल छलियै काम से हाँ कथी भेलै कहलियै रामनारायण के नहि देखै छियै आ पोठिया कोना गेल छ दुनू बाप बेटा चौरी दिशा गेल है एहन कोनो विशेष बात है हमरे कहथुन न देख ओ हमर कनिया छै पकड़ायल छै सबके बुझल छै तोरो सबके बुझले छ हाँ ओ तऽ बुझल है तऽ थाना में कहलकै एतऽ से हम नहि किछु करबै जे समाजे में जाके एक बेर फैसला जे हेतै उहे हेतै आ ओतऽ से छोड़ऽ ले तैयार छै आब समाजे के हाथ पर छै छोड़ेतै या भीतरे राखतै ताहि दुआरे वही बात लऽ कऽ आयल छी हमरा सबके की करऽ पड़तै से कहू तऽ ने भाईजी देखऽ कनिया समाजमे जे पंचायती बैठतै तऽ 10 रंगके लोक बजतै कम से कम तोरा चंदा निर्दोष से कहि के से पक्ष में बाजऽ पड़तै एतेक कऽ देबह तऽ ओ छूटि जेतै एते छोट छिन बात भाईजी हम तऽ सब दिन एकरे सबके पक्ष में छियै आ हिनका ई बुझाइ छनि ओहि सौतीन सबके पक्ष में हम कहियो रहबै देखऽ कनिया हमरा तोरा पर तऽ पूरा विश्वास छै बुझलह ने लेकिन तोहर घर वाला या तोरा बेटा पर हमरा कनिको विश्वास नहि छ कियाकि ओ सब ओकरे साथ देतै बुझलह ने कते बाजी हमरा धमका चुकल छै हम गलत छी रे ना छी ताहि लऽ कऽ मात्रे दिक्कत भऽ रहल यऽ ओ बात लऽ कऽ कनिको चिंता नहि करैत भाईजी बुझलखिन आ रहि गेलै बात हमर घर वाला के आ हमर बेटा के तऽ ओहि सबके हम मना लेबै आ ओ अपने सबके पक्ष पक्ष में रह पड़ते ओकरा बुझला की सएहटा एके गो डर उएह तोर दूटा से छ हमरा बुझला ने हेतै तऽ कनिया ले तऽ आब हम अखन जाइ छियै टोला में बहुते ठाम जाय पड़तै चाय पीथिन भाईजी बना दू नहीं नहीं कनिया छोड़ि दह नहीं पीब ए चाय तऽ कथी पाइनो नहि घोटा रहल यऽ हमरा बड़ ठाम जाइके यऽ ले तऽ हे याद रखिए ओ बात के कनिया होते भाईजी ई नहीं फिकिर रहैत कहैलो तऽ कहि देलियै भाईजी के हमर घरवला हमर बेटा एकरे पक्षमे रहतै लेकिन हमर कोइ फुट्टा छै जे मानतै तऽ ने ओकरा केना के मनाउ मनाय लए तऽ कहुनो तो हम मनाइए लेबै काकी कथी लए एतेक टेंशन में छी? आँय? कथी कहू बौआ ई पिंगला बुढ़वा नहीं हौ से भरि टोला लोग के पैसा खिया कऽ अपना दिसन कऽ लेने हमर तऽ केओ बाते नहीं सुनी हन आँय ये काकी एहनो कतौ भेलै हँ गलत आदमीके साथ दऽ रहल छै ई तऽ सरासर गलत बात छियै की कहू बौआ गरीब के मदद करऽ वाला एहिठाम केओ नहीं जकरा ला पैसा है तेकर जोर है ओकर लोग बात सुनै है आ हमरा तोरा ला पैसा है जे लोग हमर बात सुनतै काकी अहाँ एतेक टेंशन नहि लिअ नहि तऽ फेर अहाँके तबियत खराब भऽ जायत आगे बुआ चलि एलियै ओ नेता भेटलो हुआ कथी कहल बुआ कहाँ कुछो भेलै गेल छलियै ओकरा घरे नेता तऽ घरे नहीं बाहर चलि गेली हे भगवान कतू करो तू के नहीं लगी की करू नहीं करू से कुछ समझे में नहीं आवे हमरा तऽ बड़ टेंशन भऽ गेल मौसी काकी अगर हमर बसके बात रहितियै ने तब हम अहाँके समस्याके समाधान करि दैतहुँ लेकिन ई गाँव टोलामे हमरा चिन्है के छै गे मौसी हम तऽ कहै छी झंझट सब छोड़ि दही देखै छी ओ सब गुनाहो कऽ कऽ भी पैसाके बल पर छूटि गेलैया आ हमरा लग तऽ ओते पैसो नहि से हम कुछो करियै ओहि दुआरे कहै छी ई सब छोड़ि दही अखनी हम बड़ पछताइ छी बेटी बुझलियै कि नहि कोनो हमरा लग पैसा नहि छल ग जेहो पैसा रहए से ओकरा हम कर्जा सधा देली आ कनि मनि पैसा रहए तऽ अपना देहमे लगा लेली आ अखनी पूरा हाथ खाली भऽ गेली आ गाँवो नहि जा सकै छी नहि हम कुछो कऽ सकै छी नहि तऽ एहि पिंगला बुढ़बाके हम देखा देती कथी करू नहि करू कुछो समझेमे नहि मौसी हमरा एकटा चीज याद एलो कह ने मौसी अभी हमरा कोनो रास्ता नजर नहीं आबि रहल हो एकेटा रास्ता नजर आबि रहल हो पोठिया एकेटा पोठिया हमरा तोरा सहयोग कर दू आब देखी ने तऽ आब आशा लगा आब की होइ है नहि होइ है हम देखै छी कनिका टोला सबमे मिल जाय केओ सहयोग करऽ वाला पोठिया तऽ जरूर तऽ सहयोग कर बढ़िआँ भऽ जायत काकी बेसी चिन्ता नहि करू काजल अहाँ बेसी चिन्ता नहि लिअ सब ठीक भऽ जायत कथी ठीक होते हमर तऽ कपारे जरल है एकटा समस्या के समाधान होई नहीं है दोसर समस्या आबि कऽ कपार पर बैस रही हमरा बड़ टेंशन होइया देखी बौआ तोरा सबके पैसा के लागी कोनो टेंशन नहीं होतो हाँ। जे पाइ ले लेकिन पूरा पंचायत के लोग हम्म। फैसला हमर पक्ष में करे ओ बुढ़बा तू अभी हमरा नहीं चिन्हला हमरा हाथ में नहीं बहुते आदमी ने हम जेनिए रहबे ने ओनिए फैसला होते देखी पोटिया पाइ जे तोरा जे देलियौ ने से अपने टा नहीं रख लिए बुझली ने छौरो सबके कनी कनी बाँटि दिहे नहीं तऽ एहन नहीं है कि पंचायती बेर में ओ सब मन बदलि ले आयो काका तोरा हमरा पर विश्वास हो कि नहीं बौआ तू तऽ पिता दै छी रौ बापे जकाँ तू छी हमर कहीके मतलब से नहीं छलो तोरा पर हमरा पूरे भरोसा ये लेकिन हाँ फैसला हमरे पक्ष में हेबाक चाही से कहे के मतलब हो काका तू तो पैसा देला है ने आ पैसा घटतो नहीं कहीं का तो आरो दिया पड़तो तो पैसा अरे ओकर तू टेंशन नहीं ले ना 5-10 हजार और थपऽ पड़ते हम थपबै हाँ लेकिन एगो बात याद रखिए बात के पलटी है नहीं से बात बुझ ले छौरा हो काका हम तोर पैसा लेने छियो आ ई पक्का जमान के ही पोतिया तो बात से नहीं हम कहियो नहीं मुकरबो तऽ बौआ रो बस इएह चाही एते हमरा सहयोग कर आ तकर बाद देखी तोरा खातिर और हम कुछ करबै चल ककरो बजिहे नहि होते चला हाँ दोस्त हम चलि एलियै अहाँ टेंशन नहि करू ने 2 मिनटमे हम चलि एलियै अहाँसँ कनि बात करऽके छल लू तऽ दोस्त हम 2 मिनट बाद अहाँके फोन करै छी ल इहे कहऽ चाहलियै बुआ गाँव समाजमे तऽ रहै छह तू सब सब चीज बुझबे करै छह जे पिंगला की है आ चन्दा की है तऽ हमर एतबे विनती छौ तोरा सबसँ जे सच्चाइके तू सब साथ दह के केहन है हमरा एहिसँ मतलब नहि है अहाँ देबै पैसा तऽ हम अहाँ दिसन छियै ओ देतै पैसा तऽ ओकरा दिसन छियै यदि नहि कोइ दुनू गोरामे से देलियै तऽ हम केम्हरो नहि छियै देखो बुआ सब चीज पैसे नहि होइ छै इंसानियत सेहो होइ छै आ गाँव समाजमे तू सब छा तऽ सच्चाइ की है से तू सब नहि बुझै छौ आ कनिका कहिए देबहो तऽ की लगतै से कह आइ हम पंचायत रखने छलियै तऽ बहुते आशासँ तोरा लऽ आयल छलियै अपन काम धाम छोड़िके जे अहाँके पंचायतीमे जे हम जायब तऽ कथी हमर टाइम वेस्ट नहि होतै आँय कैला दू फ्रीमे अहाँके टाइम हम अपन ओ बौआ तू सब अखनी नौजवान छा युवा छा तोरा सबके समाज सुधारके दायित्व बनै छौ आ तोही सब एना जे पैसा पर बिकाय लगबह तब तऽ ई समाज कतऽ जेतै नहि जेतै तकर तऽ कोनो ठेकाने नहि है देखियौ समाज हमरा खाइ लए नहि दऽ देती बुझलियै अहाँके हम टाइम देबै बिना मतलबके तऽ हमरा पैसा तऽ चाही आ यदि नहि देबै तऽ हम नहि देब टाइम सिम्पल बात जाइ छी लोक कते खराब सोच है अखनी के युवा सबके अगर एहने एहने युवा सब रहलै गाँव समाजमे तऽ हमरा नहि बुझाइ जे ई समाज कहियो सुधरतै नशा गोटी की की करै की की नहि।